नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सब देख रहल छी मिथिला टुडे यूट्यूब चैनल के माध्यम से नेपाल रजक सेवा समाज कार्यक्रम जन जागरण करे के उद्देश्य कयने छै। यदि आप भी चाहते हैं मिथिला टुडे यूट्यूब चैनल को सबसे पहले वीडियो आप तक पहुंचे तो लाल बटन के दबा के चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बहादुर साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। चिरैया के दरबार जुगता साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। डरखोरिया के दरबार चुल्हाई साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। हट्टीपुर के दरबार रामचंद्र साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। डुमरिया के जवार बैजनाथ साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। खेलाय के जवार बेसन साफी जी के आसन ग्रहण कर देवे के लागि आग्रह कर रहल छियै। बलुआ के जवार राम स्वरूप स्वरूप आई अध्यक्षता ग्रहण केने श्री रामविलास साफी ज्यू, प्रमुख अतिथि ज्यू लगायत विशिष्ट व्यक्तिगत तरफ से एहि रजक सेवा समाज के तरफ से सब गोटे के स्वागत करै छी। नेपाल रजक सेवा समाज जे टाइम में सुचारू केलकै, शुरू में बहुत न्यून अवस्था से ई रजक सेवा समाज के सुचारू केने है आ ओहि में साथी सब विदेश में रहल सऊदी, मलेशिया, कतार, दुबई एहि सब ठाउँ से साथी सब एगो ग्रुप बना कऽ एगो लीडिंग कऽ कऽ ओहि ग्रुप में सबके जुड़ले। ई एगो रजक सेवा समाज के सब राजू भाई सब मिल कऽ एकर स्थापना सेहो केलकै। ओहिमे स्थापना करैत ओकर कुछ उद्देश्य बनौलकै, जाहिमे बाल विवाह, दहेज प्रथा, महिला शोषण, महिला हिंसा, भ्रष्टाचार, एहन गरीब पीड़ित सबके एहिमे केना के उदार हेतै आ केना के अगाड़ी बढ़तै से नारा आ उद्देश्य के साथ ई रजक सेवा समाज एगो स्थापना केलकै आ वएह ई जे स्थापना केलकै उद्देश्य जे है वही के प्रचार प्रसार में हम सब हरेक जिला से कोऑर्डिनेशन कऽ कऽ मिल कऽ मेल मिलाप कऽ कऽ सब साथी सिरहा से कोई धनसा में, धनसा से सिरहा में सबके एक आपस के समझदारी में आबि कऽ ई कार्यक्रम के हम सब निरंतरता दैत आबि रहल छी आ निरंतरता दैत एबै सेहो आशा विश्वास करै छी। आ ई रजक सेवा समाज के कार्यक्रम निरंतरता रहतै से कहैत हम अपन दोसर एहि लग अंत करै छी। धन्यवाद। परिवार प्रति सुख शांति के कामना करे। ताली बजा कर स्वागत कर दियो जे उनकर परिवार प्रति सुख शांति के कामना करे। ये स्वर्गीय रामचंद्र साफी जी के श्रद्धांजलि कार्यक्रम भऽ रहल छै। अहाँ सब ताली बजा कर स्वागत कर दियो। गाँव उनका श्रद्धांजलि के सभापति रामविलास रजक जी, एहिमे अतिथि रूप नारायण जी, राम पुकार जी और ये बहुते साथी सब सब गोरा आयल छी और जते रजक जी आयल और दोसरो दोसरो आयल छी, सब गोरा के सबसे पहिले हम नमस्कार कर रहल छी। एहि संबंध में रजक के संबंध में हम जाति के एगो संबंध में नेपाल रजक सेवा समिति है ने, ताहि संबंध में हम दू शब्द कहि रहल छी। सबसे पहिने हरेक आदमी के एगो संगठन बनबऽ पड़े, बिना संगठन से कोनो काम नहीं होई। तो ई एगो रजक के एगो संगठन है, उस संगठन में अहाँ सब सबसे पहिने उत्साह उमंग के साथ रहबै तो ई संगठन से हरेक ठाव में पुअ के लेल अहाँ सबके मौका मिलते। सबसे पहिने अहाँ सबके शुरू करबै जेना विवाह अहाँके कम उम्र में आजकल कऽ ली, कम उम्र में विवाह करी कि सरकार नीति नियम बनल के कानून बनल के या कि बड कम तो 20 बरस से कम में नहीं करे के, 20 बरस से कम में करते तो ओकरा सुन के कथी कहे कानून में ओकरा सुन के जेल सजाय मिले। ताहि दुआरे जाति प्रथा में हम कहै छी हरेक जगह ई बात कहै छियै कि अहाँ सब कमती में जे नियम अहाँ सब अभी दलित में छी ने तो कहै छै ई दलित में कमे उम्र में ने, ओहि के कानून में वकील और डॉक्टर सब ओहि के जांच करल के या कि 20 बरस से कम में विवाह शादी करते तो ओकरा शरीर पर एकदम धक्का पड़े। कोई लगी तो लोग खान पियन दुनिया संसार करी के लगी शरीर बचावे के लिए, आ वही एक नैन में के सामान पीस के लगा ओकर शरीरे नुकसान भय है, किडनी फैल भय है, कैंसर। ई नेपाल रजक सेवा समाज के आधार है और देश में जे हमरा बाल बच्चा के शिक्षा नहीं दे सके है वही समाज से हम आग्रह करे छियै कि हे भगवान हमर धोबी समाज में शिक्षा वाला सब कोई बने, अगर बिल्कुल आर्थिक नहीं है ओकरा लागी नेपाल रजक सेवा समाज और गांव के बेटा भतीजा विदेश में कमाए है उ सब आशा व्यक्त रखने है कि हमर धोबी समाज पढ़ एकदम भरपूर हो, नहीं पढ़ सकते तो नेपाल रजक सेवा समाज ओकरो लागी कुछ कुछ सोच के लेल रखने छे। और बहुत चीज छे एहिमे बहुत कम के कारण से हम ओते कुछ और जानकारी है और सर सर बहुत है, ताहि के लागी सब सर और सबे धोबी समाज से हम ये आग्रह करबै कि हमरा नेपाल रजक सेवा समाज के अपने सुन के समाज है और अपने सुन के बीच में है और अपने सुन के जाति के लकड़ी योगदान उठेने है, जब तक तक जाए पड़े वो तब तक अहाँ सुन साथ दिए, हम सुन मर को दम तक नहीं पाछू हो गई। लो तो धन्यवाद कर रहल छी। और एहि नेपाल रजक सेवा समाज द्वारा हम सुनली ई एहि दिन से ओपनिंग भेल है कि एक दिन के समय में हम सुन कतार के अंदर में छलिए, वही जगह पर हम सुन ग्रेट महल में एगो कलाकार जेकरा नाम खेसारी लाल या गेल रहिए देखा के लागी, वही जगह में एगो कोनो हमर साथ हाँ वो काना लगले वही बीच में, तो हम सुन कहलिए कि अहाँ कैला काना लगली, हमरा साथे में आयल छली कथी भेल अहाँ सुन के, तो एना एना बात जे हमर बाबूजी छलै दहेज 3 लाख रुपया कहने, हमर बाबूजी मरि गेलै, हम सुन 9 बबर छलिए एक्सीडेंट में पड़ि के मरि गेलै जे हमरा बहिन के कत्ल कऽ देलकै घर में, तो हम सुन कहलिए बड़ी अफसोस के बात है भाई जो एना कत्ल कऽ देलकै तऽ हमर जाति तऽ बेकार भऽ गेलै, मारि देलकै दहेज के खातिर। हम सुन की कहलिए उ देखनाइ छोड़ि के ग्रैंड महल मसा सब कोई निकलि गेलिए ओहि मसा, हमरा जाति के एहन घटना बीत गेलै, हम जेबै ओहि लए देखै लए तऽ उ बढ़िया बात नहि भेलै, ताहि के लऽ कऽ ओहि लए हम सुन निकलि गेलिए। बृहस्पति के दिन में हम कोनो बात कलिए आ शुक्र के दिन में हम सुनी मीटिंग रखलिए, पूरा जाति में से 7 जना में से अखनो देखियो 6 देश में हम सुन घूमि रहल छी। नेपाल रजक सेवा समाज के तरफ से सब आदमी एहिठाम कार्यक्रम में मौजूद छी। बहुत खुशी के बात है कि आए दहेज प्रथा के बात है, दहेज प्रथा कम करू और बाल बच्चा के शिक्षा में लगानी ज्यादा करू। रामविलास साफी जी हमर प्रमुख अतिथि इहे छल अहाँके सबैला नगर पालिका वार्ड नंबर 10 के वडा अध्यक्ष परमेश्वर शाह जी विशेष काम से हमारा सबसे अनुमति लगे चल गया। और के प्राय स्कूल के राजकुमार पंडित जी लगायत शिवेश्वर सापी, महेश सापी, महेंद्र सापी, संतोष सापी, राम पुकार सापी, पत्रकार महोदय और के माईजान देवान जवार लगायत तमाम रजक समुदाय में नेपाल रजक सेवा समाज के तरफ से हम नमस्कार करना चाहेंगे। आदरणीय जन समुदाय, ई नेपाल रजक सेवा समाज के स्थापना केला हम ई अहाँ सबसे आग्रह करना चाहै छी। हम काल्हि कुमार एकटा कार्यक्रम, परसू के सिराहा के एकटा कार्यक्रम में, मलानिया पिरारी में, ई अहाँ के श्रद्धांजलि सभा के कार्यक्रम में एकटा साथी कहि देलकै और दोसर साथी के, और रजक केना लिखै छी, धोबिये लिखू ना। वास्तविक का नाम ठीक भेलै, लेकिन हम उनका बेसी नहीं कहलिए, वक्ता के काज ना है। रजक कोई साफी बोले है, कोई रजक बोले है, कोई बैठा बोले है, कोई महतो बोले है। अभी के पहचान, हरेक जाति के पहचान के लिए एक के नाम चाहिए जे राष्ट्रीय दलित आयोग नेपाल सरकार हिंदू धोबी रजक कह के नेपाल सरकार के राष्ट्रीय दलित आयोग से प्रमाणित हो चुकल छै। ताहि दुआरे हम अहाँ सबसे आग्रह करब, महाजन देवान सबसे, अइए हमरा सबके फोकस कथी में है? दहेज प्रथा। अहाँके सबसे पहिने दहेज प्रथा, दहेज प्रथा अहाँके नहि हो चाही। एहि दुआरे ई रजक समुदाय ओहने आर्थिक अवस्था और विपन्न से गुजरल छै आदरणीय जन समुदाय। ताहि दुआरे जेकरा आदर्श बियाह कहिए, आदर्श बियाह करू। दोसर वाली बात, नाबालिग जे कम उमेर में बियाह नहीं करू बेटा बेटी के। एहि दुआरे नेपाल सरकार के मुल्केन में है, संविधान में है, संविधान देश के मूल कानून होइए, वही नरेंद्र साफी जी के हम आग्रह कर रहल छी। गमछा वितरण कर देबे के लागि सेहो हम नरेंद्र साफी जी के आग्रह कर रहल छी। अहाँ सम्मान कर दियौ। और केटानी के जवाब जगत नारायण साफी जी के सेहो सम्मान कर देबे के लागि आग्रह कर रहल छी। केटानी के जवाब उद्दी साफी जी के सेहो मंच पर आबि दिए के लागि अपन हाथ। केटानी हट्टीपुर के जवाब रामचंद्र साफी जी, अहो मंच पर आबि देबै। डुमरिया के जवाब बैजनाथ साफी जी के, नरेंद्र और एक सूचना जे केसराहा परगना के देवान जी के आग्रह छै, अहाँ सब में जते भी जवाब छी, अहाँ सब नामावली पेश कर दियौ, कैलाकि थाली वितरण सेहो होतै। जते भी जवाब छी, अपना अपना गांव के नामावली पेश कर दियौ कि थाली वितरण होतै। डुमरिया के जवाब बैजनाथ साफी, चेरहा के जवाब बेचन साफी जी के। टाइम के अभाव भेला के कारण हम आइ जल्दी जल्दी नेपाल रजक सेवा समाज द्वारा ये कार्यक्रम आयोजन नेपाल रजक सेवा समाज से